खसुआ धाइ धाइ मिस कॉल दै है गे, धाइ धाइ मिस कॉल दै है गे। घरमे बुझै छै लोक सब रहै छै, हमर मैया बाबू भैया भौजी सब रहै छै, ई फोन करे के करे करै छै। ओकरा खातिर तो हम गप करे खातिर चौरी में एलियै झोरो पिए के बहाना से। लागी तो फीलिंग खेत तोले पार्टनर। हाँ। सुन ना। हाँ। दो ताल गीत सुनाबै छौ एकटा। अच्छा। बुझली? सुना ने पार्टनर। सुन गे पगली तोला बिना जीबो हम। ए, हाँ। बीत में बजबी तब ने हेतै। गे पगली तोला बिना जीबो हम जिंदगी कोना कोना। ए चुप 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 पार्टनर चुप। की भेलो? की भेलो? अरे उ दिल मोहनी जखन लागै छै न की हले हालो। अरे उ लागै छै झरा फिरल जाइ छै तेने। ए, चुप। अगला आंगना में लेतिल थेबे केले या। देखि तू तो लोटा लाग नै जाइ छै, हाथ में लोटा आले। झुलाइते एना एना जाइ छै। बात न हल तो लाइक बल तेज धोले। पार्टनर सुन सुन सुन, ए कहै छु अपना आरके झरा तरा बात में फिरबे। चल पहिने देखै छी उ कतऽ बैठै छै। लोग क्या के देखबो करबे अपना के। बैठते जखन झरा फिरेलो अपना आरके दुओ गोरा ढेला फेकबै। अरे गुडिया बात। चल चल चुपे चाप चल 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 चल। देखिन तू देखिन तू देखिन। हाँ हाँ बैठा दे बैठा दे। पार्टनर हे बैठल लोग तू। देखिन तू देखिन तू देखिन। हाँ हाँ बैठा दे बैठा दे। देखै छी फोन करे के करे रहै छै बजर खसुआ टाटीवा। हेलो। हेलो। हाँ काजल। हाँ काजल नहीं तो कथी टटीवा नहीं तहन बजर खसुआ नहीं, भोरे पराते फोन करे छियै। गाड़ी पड़ै छी? गाड़ी पर ना जब तोरा था छौ सब बात। भोरे 4 बजे my बाबूजी उठि जाइ छै, my बाबू भैया भौजी सब उठि जाइ छै, तुन की बात तू फोन करे करे कथी करैत रहै छी? हमरा तऽ तोरा बगैर रहले ने जाइ छौ, ताहि दुआरे फोन करै छी। अच्छा रहले ने जाइ छौ, अते ने बर्दाश्त होइ छौ? नहि बर्दाश्त होइ छै, मन होइ छै कखनी तोरा लग चलि आबी। अच्छा अते प्यार करै छियै हमरा? पूरा प्यार करै छियौ तोरा से। हँसकियो लगा दै छै। बड्ड याद आबै आबै छी तू हमरा, आब केना करबो केना जीबो से कह। बड्ड याद आबै छै, बड्ड मिस करै छियै ने? बड्ड याद आबै छौ। हम तऽ आब की कहबो, आब हमरा एक पल नीक नहि लगै छौ तोरा बिन। अच्छा तऽ आबू। आबि जेबौ? नहि अने सुनू ने, कहै छियै अपन मैया बाबू से बात करू, हमर मैया बाबू लगुन आउ, बात करके विवाह कर लू, हमर से शादी कर लू। से अहाँ ने अखनी बियाह करे के लेल तैयारे नहि छै मैया बाबू ने। मैया बाबू नहि छै, अहाँके मन यऽ ने बियाह करे के? हाँ हमरा तऽ पूरा मन छै, हमरा तऽ अखनिये मन छै बियाह कऽ ली। हाँ तऽ जाउ के कहू तब ने बियाह, तऽ हम तऽ भाई के नहि जायब अहाँ संगे। चल आबै छी आइ हम की। कते? अहाँ घर पर, अहाँ साइड में नहि छै ओ ताल बाड़ी? हाँ। एहिठिना भेंट करब। सब दिन कते चोरा छिपा के भेटैत रहबै, आ विवाहो के बात करू। विवाह के बात करबै ने आब। आ फागुन सेहो चलि आयल छै, लगन छै, इएह 12 गते 13 गते बियाह करके चलि जायब अहीँके घरमे, तऽ फोनो करैके अते जरूरत नहि पड़तै आ ककरो से डराइयो के नहि पड़तै। हम फेंक दू पिन माय के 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 फेंकै है। हमरा अहाँ बगैर नीक नहि लगै छै, आब तऽ हम बेचैनी हालत में छी। अच्छा। केना करबै? अरे के ढेला फोके के ककरो नहि देखै छियै ढेला करे लागै छै, हमरा भूत डराइ छै गो। अय्या यौ, हेलो हेलो। हाँ हाँ। नहि सुनै छियै? देखियौ ने चोरी में आयल छै झड़ा फिरै ले। अहाँके गप झड़ा फिरै थोड़े आयल छियै, हमे टॉयलेट छै घरमे अछैत आ तैयो हम चोरी चाचर घुमै ले अहाँसँ गप करै खातिर हम आबै छी। घुमाय गे लागै छै डराइ छै भूत। आबऽ पड़तै ने हमरा खातिर तऽ आबऽ पड़त अहाँके। यौ ढेला फेकै छै चोरी चाचर में। अय्या कते चोट लागै गे। हम जाइ छी, हमरा राखै छी फोन, राखू। आह! माय गे तोड़ देलकै हाथ बदर खसवा के चिरा टुनकी वा फौती वाला नेरुआ कुत्ता तोरा हाथ में बज्जर खसतो तोरा हाथ में लकुआ मारतो तोरा हाथ में टुनकी भगातो रे फौती वाला हेलो हाँ। क्या देला से तू यो की जाने के पकड़ ककरा हाथ में बज्जर बीमारी पकड़ लेले है क्या रे बदर खसवा टट्टी बा लकुआ वाला टुनकी वाला हां अनाज लोग के झाड़ा फिरा के ना परेशान करते लास्ट हम नहीं छा तोर घर में दीदी बहन नहीं छा मैं बहन नहीं छा ए तुम अनियर वा नहीं हाँ, तू लेटरिन करे थली कि फोन में गप करे थली हम कुछ करबे तोरा कोन मतलब रे फौती वाला नहीं। आ गांव में जाके हम सब पूरे हल्ला कर देबो बदर खसवा लोग के चली बैठी जाय छै झाड़ा फिरे त तू ढेका मारे छी रे हम फौती ए। लालू साहब को कह देबो अले बात लल उल्टे कभी? उल्टे तोल तू सोच समझ के बात कर ए, हमारे उल्टे टोल कोतवाल का दांत है रे। तू तू गप करे खातिर ककला त गप चल अगला मैं बाप का गप चल हाँ, चल हमहूँ- चल जा रे, दियो रे, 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 रुक, रुक, रुक। कते तू जाना करे छै हमर मोबाइल से हम फोन करबै त कुछो करबै तोरा कोन मतलब तू सीआईडी लै छला हां तोले थिया दियो तो हम आपात में कहलिए शायद अकला घर में टॉयलेट थे हाँ। लेटरिन रूम आ तब ई लोता लाग कत दै जाइ थे छै खेत में। आब हमरा कह दे दे कबो थे थे कल भी ना अब कभी हम लोग करबी दा कि नहीं कथी हम लोग दानी ने ककलो की तो कभी नहीं नहीं कहबो तोर दे कुछो न कहबो आप लोग तू कह ना दो हम हे, हे, कहबो हे, हे, कहबो तो हमहूँ कहबो हाँ तो दो के दिए अरे सुन ना, सुन ना, सुन ना, सुन ना, सुन ना। चल नहीं बात कहबो, नहीं कहबो, नहीं कहबो। तू जो चली बेटी के रुआना नहीं छेड़ना चाहिए। हम नहीं थेले अपनों का आते थली फा आदमी छियै केहन शरीफ हमरा के आदमी छियै, लोग जे चली बेटी जे जाइ छै जे झाड़ा फिरै ले ओना नहीं देखना चाहिए। हम लोग थे बुझे थिए तोला देख लियो फोन में गप कले तैं हम लोग नुका के थुने चलियो हम बुझ गेलियो ककला तो गप कले चली हे, हे ने कह सुन, देबे हे, अब। ना हे, तो तारा ने सुन, हे, नहीं कहे, नहीं कहे, हमहूँ नहीं कहबो। तखन त ठोले पर बॉली पके चलो गप गप गाल पले चली गे हे, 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 मान जो ने, हे, हे हे, मान जो ने। गार पर लगी त हां नहीं ठोलबे नहीं मानबो तो जत तोरा बात हे, तो तू तू तो परेशान करके ढेला फेंकै हमरा छली। पात नहीं गो तू भूतबा के कली गे हे, तऽ हमरा कथी डर होइ छलै नहि रस की करै बात छै ओ प्रणाम प्रणाम ये, हमरा के जे थे ना झाला जाइ छलियै ने अपना खेत में हाँ। ई कहै जे अपना खेत में किए झाला पी जे हमला खेत में झाला पी हमला खेत में हाँ हमरा मोन है तऽ अपना खेत में झाला पीलबै तो तोरो के तो गलती करे छी दुनू आदमी ना केना के केना गलती भेल? बाहर में केना सोचा लगे सोच करे छी तोरो के झाड़ा फिरे लावे छी लौ पात न नीके गप कहै थो मुखिया दी मुखिया दी हो हाँ। आ तऽ भोले भोले अहाँ की कहल हमरो के तो भोरे भोर घूमै छियै हाँ तऽ घूमै लेल लियै हाँ, ओतै से हम आबै छियै मंदिर पर से अखनी एलियै हम कहि देबो मुखिया दी तऽ आ बस ना की की बात छै से कह हैं? कह ना कहि देबै हाँ कहि देबो फेरो हमला एकला है तऽ अगर- भागला आ तोरा तऽ लेट्रिन छौ गे तऽ तू हाँ, हाँ, में की हाँ, आबै छी गे? हाँ, आब पगला नहि गेलै। आब लेटरिन छै ने लेकिन की करबै नहि नीक लागै छै लेटरिन करै लए खुला ठाममे नीक लागै छै करै लए ए बस बस आइ दिन से तोरो के बाद में नहीं ने अभी लेट्रिन करे ला नहीं एबै नहि नहि एबै तोरो के शौचालय में लेट्रिन ई कर देथे मुखिया दी हाँ। मुखिया दी के थई गप नहीं कहबी ना तो काल्हि जान के बते तो मुखिया दी के कहि दे मुखिया दी हमहूँ कहि देबो। हाँ। आ थुन ने हम कहै छी कनिए ओ कहै छी नहि हमहूँ कहि ई देबो देथे हम्म। लेट्रिन करे के बहाना मकई खेत में आबै था हाँ। आ थोला तब तक फोन पर गप करै छै हाँ गए नहि हो नहि नहि ई इएह इएह लोग के चली बेटी जे झाड़ा फिरै लए जाइ छै ने ई हुलकी पुलकी मारि के देखैत रहै छै आ ई नीक वाला बात छियै ओके अच्छा, बहु बेटी के ई देखल बात जाइ तू छै कह जे ई कहीं गेलै लेट्रिने करे के पर्पस से तो तोरो के देखै ले किया आयल हे बात नहीं थे मुखिया दी ई जे लस्ते कात में बैठ रहले ना तो हम लोग लाद भए गेलै तो हम बात न के कलिया अपने कहते नुकाल ई लेटिंग के आगे चल देते ना तब हम लोग के देबै तब लाल नुकाल भए गेलो देबै ताहि दुआरे ओतऽ रही हाँ ना मुखिया जी सरासर झूठ बोल रहल छै ई हमरा ने पिछाड़ी करै छलै पिठारी तो हम कथी लुकलबो नहि यौ मुखिया जी ई छोरी गलत कहै छै हमर पार्टनर सही कहलक ई गप करैत रहे आ गारि पढ़ैत रहे नियम निमन के ककरा से गप करै छलै रे हम लाल के की था थे ककला से गप कले थे बुझते तो ओकरा बाप से भेंट कला देती चुप तोरो के की बजै छी हमरा समझ से बाहर छै कोइ कहै छै लेट्रिन करै लए एलै, कोइ कहै छै बात करै छै, कोनो थाहे नहि लगै छौ तोरोके। आब ले सुन ले, आइ दिनसँ जे देख लेलियौ बाधमे तोरोके लेट्रिन करैत तऽ तोरोके जुर्माना करबो हम आ तोहर बापके कहबो हम। हेतै हेतै मुखिया हेतै जी। हेतै नहि अयबै। घरमे करबी ने लेट्रिन? हँ घरेमे। बादमे नहि अभी छोटू, बुझली कि नहि? हँ बुझि गेलियै। हँ से बात बुझि ले, हम जाइ छियौ। रे बजर खोसा टट्टीवा केना कहि देली रे? हमरा फोन में बात करै छलै। हमरा पेटमे बाते नहि अतै छलै। नहि अटै छला तोरा टुनकी बाबा। सुन न सुन न। कथी? मुखिया जी कोन की करतै? कुछो नहि करता मुखिया जी, घर में जाके कहि देतै तऽ नहीं कहते मुखिया नहीं जी। कहते। हम कहलियै मुखिया जी के, नहीं कह। हाँ, तू कहलियै हम नहि सुनलियै। ले जो तोर जो, हम जाइ छी। चल चल।